कि अहाँ दुनू एके माय बाप के जन्मल छियै? कहाँ ऊ, कहाँ अहाँ? के हम आ ऊ? हाँ। ए, के कहला अहाँ के? कथी? वो हमर भैया अपन का है। आय? हाँ। अपन भैया नहीं है? नहीं, हमर घर एहन थोड़ा है, हमर घर तऽ गाँव में है। के माइक में तब अहाँ भैया भैया कहैत रहै छियै? नहीं, काम करबे ला हमरा रखने पैसा दे महीना हिसाब से ने, ताहि दुआरे काम करै छी। हमरा काम नहीं भेटै छलै तऽ ई काम भेटलै ताहि दुआरे करै छी। गे माई गे, मतलब अहाँ हमर देवर नहीं छियै? नहीं। आय बुजुर्ग खसुआ, एते एते राजनीति? राजनीति? अहू पर दूटा और राजनीति लागल है। कोन राजनीति? ओकरा ने दूटा और घर वाली। गे माई गे माई, दूटा आरो? हाँ। हम कते नंबर में पढ़ै छियै? हाँ। हाँ? दोसर नंबर पर, दोसर नंबर पर है। माजिल फाजिल। हाँ। तब बजर खसुआ नहीं अबै छै हमरा लग। देखियो, हमरा 15,000 के महीना दैया। 15,000? हाँ। हमर नौकरी करे खातिर? हाँ। हम ई गप अहाँके कैला कहली से अहाँके नहीं मालूम यऽ, अहाँके बादमे जे मालूम पड़त ने तऽ अहाँके दुख होयत, ताहि दुआरे हम कहलियै पहिले ते कहि दै छियै। बहुत अहाँ कते सुंदर छी आ ऊ बजर खसुआ हमरा धोखा देते हमरा। अहाँके केना धोखा देत, हम छेबे छियै ने केना। नहीं, ऊ धोखा हमरा नहीं देते। हाँ। आब हम ओकरा धोखा देबै, बुझलियै? एकटा बात कहू तऽ, कहू। अहाँके घर दुआर यऽ कि नहीं यऽ? ए है, घर दुआर की खेत पथार सब चीज है। ए आइयो नौकरी करे हो सही में वो कोनो अथी में ऑफिस में? हाँ, दूटा ऑफिस है ने, तही में जाय अबैया। पाई कतऽ से लबै है तऽ? पाई ए ओकरा धन संपत्ति के कम है, पूरा बाप वाला खेत बेच बेच के लबे पैसा। ए से बा। हाँ। ठीक है ठीक है, अपन दिमाग से आप काम ली। हाँ, ते चल। बुझलियै? हाँ। चालू। हाँ ठीक है, राखू। हे भगवान, कतेक बड़का बैकअप करिते करिते परेशानीके घर बनि गेलै। खने ओतऽ खने ओतऽ एकदम नाच जकाँ करऽ पड़ैए, तीन तीन गो घरवाली सम्हारऽ पड़ैए। खैर जकरा जेहन बिजनेस रहैए ताहि अनुसारसँ तऽ परेशानी रहबे करै हइ, लेकिन धन्यवाद दै छियै रूपचनके आ पीपीके जे पैसा 25,000के रुपैओ दै छियै तऽ हमर पूरे काम कऽ दैए। देवर जी, एकटा बात कहू अहाँके? लेकिन ई देवर जी कहै छी हमरा नहि नीक लगैया। दूर जाओ तऽ कथी कहू? कुछ और कहू ना, यौ कहू यौ। यौ? हाँ। यौ हम केना के बजतौ? सुनू ने, एगो बात कहू? हाँ कहू। ओना तऽ कहऽ के मन नहि छल, लेकिन समय के अनुसार। हाँ हाँ। कहलियै की भैया जने भैया अहाँके टाइम नहि दिअ सकत, अहाँके बुझाइया? ओ सही बात देखै छी अबै है चलि जाइ है। ओ सही में आइ काल्हि हमरा टाइम नहीं दऽ रहल छै, जहिया से बियाह कऽ के लव लगे हाँ। ओहिना छी हम अकेले घर एगो में। कहावत ने, जिंदगी झंड फिर भी घमंड। है भैया के बारे में है ना बात कहते आदमी। है कौन सार भैया? के हमर भैया? एगो पागो सार कहै छी भैया के। ए, उ सार हमरा महिनवारी में रखने है। कथी? महिनवारी में तलब दे तब अहाँके हम अहाँ देने छी कि आ इतने कहाँ उ सार दूगो बियाह कऽ के ओनहर में अहाँ रखने है। हाँ, ताहि दुआरे कहली कि अहाँके समस्या हैत कनि दिन में। अहाँ भेली तेसर की तेसर नंबर। तेसर नंबर? दूटा लेडी है। हमरा पहिले अहाँ ई बात कहले नहीं कहली, अखनी हमर जिंदगी बर्बाद भेलै कि नहीं भेलै? अहाँ नहीं बुझलियै, अहाँ छलै ओकरा जने पटि गेल बुझलियै, तऽ हम कहली पहिले अपना घरे आबऽ दै छियै तब हम पटा लेबै ने। अहाँके जीवन बर्बाद नहीं होय देब हम, अहाँ टेंशन केला लै छियै? तऽ अहाँ कथी करबै? अरे हमरा हमरा जने चलू ना, शहर में हम घर किनने छियै, ओहि घर में अहाँके राखब रानी बना कऽ। घर किनने छियै? तऽ ठीके छै। 25 लाख रुपया लगलै एहि बेर में। ठीके कहलियै, मच्छर वाला रहनै ने रहनै बात बराबरे छै, रहियो के टाइमे नहि दै है तऽ अपने दिन घर हाँ, देखलियै मिल गेल गप। बैग टैग लू आ जे पैसा कौड़ी से लू आ फरा। ओ रुक रुक रुक, सुनू ना। हाँ। महीनवारी तलब हमर बाकी है भैया पर। तो जाओ ना कनी बेसिए के मांग लाब। बेसी के हमरा नहीं देते, लेकिन अहाँ एक कहबी कथी है जे 1 लाख के हमरा जरूरी है तो अहाँ के दऽ देत। हाँ गुड, ला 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 हाय कभी तुरंत दऽ दो। हाँ, खाली होइत रहू। हम जाइ छियै, हम बड़ जरूरी भऽ गेलै, तुरंत हम अबै छी। पानी तो पी लू ना कम से कम। ये पानी हम कतौ रास्ता में पी लेबै ना। पी ना पानी। ये एक तो कते दिन बाद खाना खेलिए, आप कम से कम पानी तो पी लिया। हे भगवान, पानी में कथी राखल? देख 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 ये ई कोन पीना पी के ये मुंह लगा के चलि गेलै। आइ ठसके। हाँ भौजी बोलू ना। हमरा केना बुझाइ है? हाँ। कहू तऽ कोनो प्रधानमंत्री एते बिजी नहि होते जते अहाँके भैया जाय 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 करे है। हमरा कुछो दाल में काला बुझाय बुझलियै सीधा काम जे करती तेना नहि करती कोनो उल्टा पुल्टा काम करे जाओ तऽ अहाँ पीठ पर जाओ आ पता लगाओ तऽ बुझलियै आ सुन कतौ जे उल्टा पुल्टा देखब ने कुछो अल्टर तऽ टोकब नहि ठीक ई मोबाइल लो ओकरा एहिमे खींचू बुझलियै रिकॉर्डिंग कऽ के हाँ, रिकॉर्डिंग करब आ हमरा लग लाइव ओकरा पता नहीं चलऽ के चाही आ ई मर्दा के पता लगाइए के रहबै कथी करे नहीं करे जाओ सावधानी से जाए अखनी तखनी ओतऽसँ फोन ओतऽसँ फोन परेशान भऽ जाइ छी किछु कहैके नहि। माय गे देखो आ चलो न तू कतऽ कतऽ जेबो हम तऽ पीछा लागल जेबो बैठू ने मुड़ी में लगा दै छियै हम नहि पेबै गे माय ओकरा आबै के टाइम भऽ गेल छै औते ताले तब देख लेबै ने हाँ, भऽ गेल बहुते सुंदर लगैया अखनी ओते दुलार नहि करू बुझलियै हाँ एकरा जा देबै तकर बाद ए की बात छै कैला फोन करै छी एते खाना के नहि ते पचैया हमरा ये ने सुनू ने फोन हम एहि लए करली की हाँ। से की कहै छै हमर बहिन के बियाह छै बुझलियै कते उगतायल छल अहाँके बहिन से कहू तऽ अहाँ बात नहि बुझै छी डॉक्टर लड़का मिललै अच्छा ठीक है तऽ अहाँके सुनि लू हाँ। जे काम करऽ पड़तै भाड़ दौड़ के जे पैसा लगतै से हम देबै लेकिन हम नहि जाय ये कथी बात करै छी अहाँ माय कथी सोचतै ओकर जमाई नहि जेतै तऽ बियाह ओतऽ बियाहमे कहि देबै ने जमाई के एकेटा काम नहि है जमाई के ड्यूटी रहै है ड्यूटी करऽ पड़ै है ना के माय के जमे मतलब इहो हमर भौजी है हमरा कखनो काल की बुझाइत रहैया अहाँ हमर घरवला नहि छी बुझलियै ले ओते शंका उपशंका नहि राखू बियाह कयने छी सेनूर देने छी हम तऽ घरवला केना नहि भेलियै ये ना सुनू कथी कहल नहि जेबै अहाँ नहि जाउ हम की कहै छै 1 लाख रुपया हमरा दिअ बियाहमे की कहै छै खर्च करै लए होतै बाउ 1 लाख तऽ एना है ने बहिनके कुछो दियौ पड़तै कि नहि अपना साड़ी लेबै गहना लेबै बात नहि बुझै छियै अच्छा ठीक है अहाँके अकाउंटमे ट्रांसफर कऽ दै छी अकाउंटमे जे है हमरा दऽ दिअ तकर बाद अकाउंटमे ट्रांसफर कऽ देब हमरा लगमे अखनी जे है से 30-40 हजार रुपया मात्रे होतै हँ आओर दऽ दे और ट्रांसफर कर दो तैयो भऽ जेतै लून दो ट्रांसफर आरो कऽ देबै होतै तऽ तू तऽ नहि जेबही ने आय हो तू हमरा बहू के रखने छ देखभाल करे के लागी ने आ ओए नहि जेबै तऽ केना हेतै सर आँय? बौजी नहि भौजी हाँ हाँ भौजी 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 तऽ ठीक है एते अहाँ लऽ लिअ 30-40 हजार रुपया है आ हम अहाँके अकाउंटमे ट्रांसफर कर अखनिए कर दियौ कनि ठीक है हम तुरंते ई सेवा से कऽ दै छी ने अहाँके मोबाइल है ने संगमे हँ। ठीक है जाउ ल आरो कोनो दिक्कत नहि तऽ ई बात अहाँ दोबारा नहि फेर कहब जे नहि गेलै नहि गेलै हेतै हेतै मायके मायके कहि कहि देबै देबै जे कनि काममे व्यस्त रही होतै कहि देबै कहबै कि बड़का अथी करे वाला है तीन तीन टा के बहू के पछाड़ी है तऽ केना फुर्सत होतै पैसा तऽ मिल गेलै अब तऽ फरार होय पड़तै नहि जा अकाउंट बनेतै ता हिले वाला नहि छियै होतै चलू चल अरे छोटा सा एक घर होगा घर में होगा सजनी जी सजना जी आ, लोक में 1 लाख रुपया लेके कौन है फरार की बात है कैला ने हंसै छै नहीं हंसे नहीं छियै ओना तऽ पीत लड़ छल तोरा पर कथी लए एना सुनू ना भौजी के चाहिए 1 लाख रुपया हाँ आई की बात है खाली लखिए के डिमांड अबै है लखिया और कतौ गेलै से नहीं मतलब कि जे आदमी बात केलक खाली लाखे के बात आ केलक। ये तऽ हमर घर वाला छै तऽ नहि दऽ सकै छै हमरा पैसा देते देते यहाँ के घर वाला एते प्यारा है तो अहाँ के नहीं देते तो हमरा देते वो तो कैला तेल नून लगबै छै आ स्या कहलियै आ सुनो ना हमरो तलब दिअ तलब ओते जोर से बजतै तऽ चोरा कऽ दै छी ने कथी खुसुर खुसुर कर दे तू ना हम राजकुमार घर वाला छी ना तऽ अहाँ लागि कुछ कपड़ा किन लेबै ये भगवान हे पत्नी श्री हाँ पति श्री अहाँ कपड़ा मतलब इहो हमर भौजिए है का एगो भैया तीन तीन गो भौजी कभी कऽ लेल जाइ छी सुन हाँ एकरा हम कुछ सामान तमान के लागे पहिले दऽ दै छियै सब्जी उब्जी के लेल हाँ आ अहाँ चिंता नहि करू अहाँके नाम से खाता खोले ने छी ने हमरा अभी चाहिए हम ने बुझै भगवान सुनू ना खाता में जेतै तऽ पैसे जेतै खाता में जेतै तऽ पैसे जेतै ट्रांसफर कऽ दै छियै हाँ। अहाँ ओतै से एटीएम लऽ कऽ जाउ अपन काम कऽ लेब हते ओ हो आ हम सहयोग कऽ देबै ने तू संगे निकाल दियै हाँ निकाल टाइम में हाँ। एहि वलामे से कते 46 छलैए हाँ एते रुपया धर सुन हाँ आ ई रुपया जे है जे तोरा हाँ खर्चा करऽ ला देने छियौ तलब भेलौ तलब हेतै बुझ बुझ हाँ चुरा के राखि ले। ओकरा कभी हमरा खाता में पटा दे अच्छा लू ना रिक्शा भाड़ा तावत धलू ना। होते। धल। होतै? हेतै। आ हमरा नहीं खोजू, अहाँ के जे मार्केटिंग करक है अहाँ एकरा संगे जाओ। होते जाओ। हेतै, अहाँ हमरा जाओ। पर पूरा विश्वास है, ए, बुझलै पूरा ना? विश्वास राख ना हमर दे कहीं के। आ देखो ना विश्वास रखल के जा। अच्छा ठीक है, हे, बिजली जाइ छी। होते जाओ। जा ओनिए रहिया। फिर साँझ में बची सवेरे आबि जाए। हम चिकन बना के रखने रहबे। गेलै। चलि गेलै प्यारू पूरा। चलि गेलै। हता में जे पठेलकै ना, हाँ। फटाक से अभिये निकाले के। अरे सोने फरार भऽ जेबै। सुन न, कपड़ा पकड़ू जल्दी जल्दी। जा जा हमर मोबाइल। ओते रख भैया भैया। लाओ लाओ मोबाइल हम हे संभाल मैसेज ले, मैसेज ले, पैसा चलि ले। 1 लाख रुपया, बाप रे बाप। एटीएम कार्ड लेना आबै। जल्दी तैयारी हो। अब तेरी के जय हो भगवान, कन्हर छला तू एते दिन से। आ सीधे फरा। कखन एते ठसकी कते बेर भऽ भौजी भौजी। या चलि। सुनू ना, ओते खुश नहि होउ ना। कथी भेलै? कथी भेलै? अहाँ जे कहै कथी छलियै पता लागलै? हे भगवान, बाजऽ दू ना। अहाँ जे कहै छलै भैया उल्टा सुल्टा काम करे है, हाँ। उल्टा सुल्टा काम नहीं करे, पूरा उल्टे भऽ गेल है वो। कोनो इलीगल काम करे कोनो? ना भैया 2 गो शादी केने है गो, अहाँ लगा के 3 गो, मतलब हमरा 3 गो भौजी है। ओ भगवान, हैया लो ना, रिकॉर्डिंग कऽ के लौली। साचो कहै छियै? हाँ, सच्ची में लो, देखो अतः से क्या माँ सबके 1-1 लाख, 1-1 लाख रुपया दे है गो। गे करे के भी के है? सौतीन आगे के है और आकर बहिन के बियाह होइ छलै ने तऽ 1 लाख रुपया देलकै एकरा, 1 लाख रुपया। तोहि दुआरे कहै छी मर्दबा घर में कला ने टिकै है, एकरा कला घर में काट गरै है, टुनकी वाला मसरुआ झोंडा हा कही का। भौजी सुनू ना, एगो बंठी मौगी छलै ने, ओकरो 1 लाख रुपया देलकै। नहीं नहीं, साची हमरे लुटा दे दे बदर खसुआ, तोरा तो खाद खाद पिलुआ फरतो आया घरे। हाँ। बाप के भी मातार के सगाई नहीं देखल तो हमर नाम फूलो नहीं केते। भौजी बैठू ना, भैया के आबऽ दियौ ना। ए, कथी भेला? भैया साउस आबि खतम गेल भऽ ने? गेल, आँय? आबि गेल। हाँ, आबि गेलियै। कोन नहि छलै यार? कथी मारि तारि मरि गेल की? हाँ, हमर घर वाला मरे वाला है, ताहि दुआरे कोने छलियै। ए, पागल कहीं के, हमर घर वाला भैया। आया फिर खुट्टा जका है। हाँ, तो अब खुटा टूटा वाला है रे, मरने वाला। पागल कहीं, देखो, हे देखो, ओन ओन ना। एकटा बैंक में क्या खाता खोलबी रे टाटी वाला है रे? त बैंक ने त लोग कतबो खाता खोल सकैया, ओइ ला केला तो टेंशन रे करै छै? सरदुआ, 1 लाख हमरो दही ने, हमहूँ जाके अपन साँय के श्राद्ध करबै। आँय? बेसी 1 लाख 1 लाख बाँट के तोरा हिसका है है ना? कते कहल ई सब बात झूठ है। हाँ हाँ हाँ, झूठ है ग ई, हम में झूठ नहीं, मोबाइल में तो झूठ नहीं हेते। रे झूठा लऽ के चले है ग। एहिमे देखलियै एकटा भुटिया मौगी छलै, एकटा करियाही मौगी छलै। अरे के तोरा निर्लज्जा हो गए। करियाही आ भुटिया पसिन छलौ त दुनू के कॉम्बिनेशन जोरे बियाह करते। हमर भौजी कते सुंदर है। आउ बाबो, आउ बाबो। तीनटा तीनटा चाही। ला बाबा, दबिया चाही, दबिया। सुन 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 है दबिया। ए, खबरदार खबरदार, मारले तो। रुक, हमर बात सुन। कते है? तोरा नहीं जे है जो हमरा पर विश्वास है, हमरा तोर झूठ के आरोप लगबै छै, हमरा घर से निकल जो। निकलबे करबै की? हे? आब तऽ निकलबे करबै, तोरा जेहन बरन झट्टा ला के रहतै के? आउ बाबू है, बरन हमरा झट्टा तारा गोसाइ छियै, निकाल यहाँ से। छै लाते खाइ के लायक छै, तू तऽ चप्पल खाइ के लायक। जाओ ना। ए, छोड़ दे ना, जाय दही ना, ये जाय दही ना ओकरा तो। हे भौजी, गोर लग। दे 10 टा आरो बियाह कऽ लिया, घर में लइए, आब तऽ हम नहीं रहबो। ए, तऽ बियाह करै छै तऽ ककरो पेट कमे कऽ खुआबै छियै? सब तऽ खाइ छै एक एक अढ़ैया का। हाँ, तऽ खाइ छै ने तऽ हमरा नहीं चाहिए ओहन खाना। हम जानै छलियै तो सब एहने धोखा देबे, तै चलते बैकअप लऽ कऽ चलै छलियै। निकाला। हे भगवान, एकरा जवानीये में 32 दांत निकल जाए, टूट जाए, बरन झट्टा के झूठ दू। भौजी के माय के भगा देलके भौजी के। हाथो चलै है, मुँहो चलै है। एते सुंदर भौजी के पठा देलो तू, के निर्लज्जा छ। तो जब देखलही तब तो कैले एलियै कहल सबटा तोरा सब बुझलै ना। आ तो चिंता नहीं कर, सुन, एगो गेलियै ना करिकिया के लबै छियै। करिया? हाँ, तो देखिए, के माय ओकर के। मन बहुत सफा है। हम तऽ ओकरा देखे के मरि जेबै। मरि जेबे ना, काटि देबो, सीधा उड़ा देबो। भौजी हो तब इज्जत से बात करही, बुझलही ना? कान के भौजी है। गे नक फल के तो नाक कैला या त चारि कोन में पकड़ै छै तो जो घर जो। आ ओकरा हम जाइ छी चुपचाप लाबऽ ला। आ ई जे अलोक न मौगे, एकरा गौरबे अनहर भऽ गेलै। भौजी के चुपचाप लाबऽ के जा। ए भगवान। भगले कि ना भगले काई गो भौजी लेबे तो ढेरिया देबो भौजी के हम तरी वाली सब तरी वाली आइ देखो सब समस्या समाधान भ गेलै आइ जे है से अपना घर ल जाय के ले लिए सब तरी वाली पीपीए अरे पीपीए छै सर कतऽ चलि गेलै एकरा तऽ आबि जा चाही रुक फोन कर दे आँय नहीं लागि रहल है तू तोड़ी के रुका सप्तरी वाली में ई की भऽ गेलै मैसेज ही ककर है ए हम बिजली अहाँ लगमे नहि रहि सकै छी अहाँ चारि चारि गो घरवाली करै छी हमरा रूपचन कहलक हमरा पाछा नहि करब हम रूपचन बियाह कऽ अरे ऐसा अरे तो हमरा धोखा देले रुक रूपचनमा तोरा बुटिया देबौ एखन पिपही के फोन नहि लागि रहल है हे भगवान ई की केलकै रूपचनमा एगो के लऽ कऽ भागि गेलै साला पिपही हेलो हाय पिपी हाय कतऽ छी रा आँय सर तो फोन कटै छै करबो हेलो हाय कतऽ छै जल्दी से बात कर आब नहि फोन करबो है तऽ ओते गाली कैला उगले छी अहाँ आउ ने ओ भगवान ओ भगवान बैल के बैल गिया नौ हाथ के पगा एकरा सबके खातिर हम ओकरा मारि दंगा कऽ कऽ भगा देलियै दुनू मौगी टाप भऽ गेलै यौ गै ठसकी गै ठसकी गै ठसकी गै ठसकी के आप चुचियाइ हेते बेटा साकी कथी भेला भाई गेलो गे करिकिया भाई गेलो के भाई गेलै करिकिया भाई गेलो कर क्या भाई गेला और बंठी भी ओ भाई गेले रूपचंदमा संगे ओ पीपी संगे डौआ लाला हमारा भाई गेल ओकरा जरे उ दुनु भाई गेलै ना फूला भौजी त हेबे है ना जा तू लाबो क दू जूता मारबो कर त बर्दाश्त क ली मार के बात नहीं है मार खात खात त तू दूर भेल छी हां लेकिन त लाबा क चुपचाप भौजी के तो चल ना जरे हम कथि ना जाइए हो भोगल तू आ जाइए हम जा लाबो क जो यो नागिने गे फूलो गे